बाली लागत लो है कान। ए मनसुखा। हाँ मालिक, कहू ना। इधर इधर। की? भोग वाली जनाना के छै? मालिक, हमर कनिया छै। अरे बा, ई की तू बाजि रहल छ रे? हाँ मालिक। रे तोरा तऽ हम कहने रहियौ कोनो जे है नीक लेबर के खोज के लबे ला, तऽ तू बौए के उठा के तऽ लऽ एला। मालिक, केकरो और लेतियै काम करे ला, ऐसे बढ़िया हम सोचलिए कि हाँ कनिया हमर घर पर बैठले रहे है, इहो दूगो पैसा कमा लेते हमरा सबके साथ में। अहाँ तऽ जानबे करै छी, हम गरीब आदमी छी। हम अरे दूगो तऽ पैसा। तीनू आदमी अपने घर के लोग छा, बेटा हौ, तू छा, घरवाली हौ, आँय, तऽ ठीके बात हौ ई। भला ना, भला खैर, ना। कोनो दिक्कत नहीं है, काम काज नीक जकाँ कर आ खाली हुनका पठा इधर। लाओ लाओ लाओ, ठीक अहाँ। बन के दे है बाबू। मालिक, गरीब आदमी कमेबै खटेबै ने तऽ खेबै कतऽ से, आँय? हमही अकेला कमेबै तऽ घर चले पार नहि लागै छलै, ताहि दुआरे कहलियै हाँ कनियो रहतै, हमर बेटो रहतै। की भेलै मालिक? एक जगह की भेलै? पैसा एतै तऽ घरमे कहीं काम धंधा भी नहि होतै। नहि, वएह पुछलियै जे के छै जनाना। हाँ। हमले में है बाबू मालिक, हमले में है का। ए मनसुखा। हाँ मालिक। अभी घरवाली अबै छौ ने, इधर कनि भेजता। कहू ने, हमरा कुछ काम है जे हमरा कहू ने, हम कऽ दै छी। तोरा थोड़े काज छै घरवाली से, घरवाली भेज। अच्छा, सुनै छियै मालिक, बुलाबै छथिन अहाँके। की कहै छथिन? पुछियौ नहि ने। मालूम करबै कि तोरा घरे वाली से काम हो। की पुछथिन यौ? बुझि लियौ कनि। की कहै छी मालिक? कहलहुँ कि एक गिलास पानी कनि पियबै? हँ, किया नहि पिएबै मालिक, जरूर। लाओ लाओ जल्दी पानी। हाथ छोड़थिन ने। कहलहुँ कि की अहाँ जे ई सुन्दर सन तनके जे लऽ कऽ मट्टीमे जे लेभरा रहल छी, आँय, ई मालिक। ठीक बात नहि यऽ रे। हमरा सेवा सत्कार करबै तऽ अहाँ जे खुद नेबा पा जेबै। मालिक, ई की बाजि रहल छथिन? एक मजदूर आदमीके आओर हिनका नहि लियनि काम करै लए, एहन बात बाजै छथिन। आओर कतऽसँ जे छै से हौसला देथिन? ई केना बात करि रहल छथिन? देखू, छोड़थिन। हम जे कहलहुँ ओहि बातके गौर करियौ, सोचि विचारि कऽ कोनो काज करबाक चाही, बुझलहुँ कि नहि? किछु नहि समझै छी। जे बात कहैके छनि हमरा घरवलाके कहि देथिन। घरवलाके तऽ बीचमे काजे नहि छै। काज छै तऽ अहाँ आओर हमरा बीचमे ने हेतै, आँय? की भेलो मैं, किया तू ठला छी? नहि। भऽ गेल मालिक, भऽ गेलै। की कहै छथिन हम नहि बुझलियै, अहाँ पूछि लियौ। की कहलियनि मालिक? रे काज करना, तू तू किया बीचमे आबि जाइ छी? काज तोरा जनाना से आउ ना। हे बौआ। बाबू, प्याल दुखाय लगले। देखू। आँय? बाली लागे का। अच्छा, कमे कमे लऽ जाउ। की कहलियनि? देख मनसुखा, इहे चाल खराब होकर हम तोरा बहू के बजा, तू किया बीच में आबि जाइ छी? मालिक, जल्दी जल्दी फेकबै फेकबै सब गोरा तऽ काम जल्दी खतम नहि भऽ जेतै? नहीं नहीं, तू तऽ काज शाम तक का, 5 बजे काज तक, शाम तक जे तोरा काज करे के छौ, लेकिन कन्या के इधर बजाना, इधर बजाना। ठीक। सुनू ने, अहेँके बुलाबै छथिन बार बार मालिक। की कहै छै मालिक? किया तऽ लेट भऽ जेतै ने, एते माटि फेंकैके छै। किया, अहाँके सुख नहि पसन्द है, आँय? मालिक, ई की बाजि रहल छथिन? कहलहुँ भगवान अगर हमरा सुख देते रहए तऽ हमसब तऽ गरीब आदमी ई मजदूरी करै लए अइतियै रहए। ई सब तऽ लिखल छै ने। ई की बाजि रहल हम छै? जे कहै छी बात, ओहि बात पर गौर करियौ। अहाँके बुझियौ अखनी हम छुट्टी दऽ देब। छुट्टी? छुट्टी दऽ देब आ बुझियौ कि देहारी अहाँके बनि गेल। मालिक, ऊपर से जे 100 रुपैआ हम बढ़ाइए के देब। मालिक बिना काम कयल देहारी केना देथिन ई? और काम केलिए नहि तऽ हमरा एखन छुट्टी दऽ देथिन तऽ ई तऽ पैसे नहि मिलतै। अखने ले पाइ, आँय, अखने पाइ लेब। हम काम पूरा करबो नहि केलिए, अहाँ किया पूरा भरि दिनके काम दऽ रहल छियै पैसा? अरे ई सब बात छोड़ू ना, आँय, काम हेतै कि नहि हेतै ओ मालिक ने जनतै। अहाँ पैसा लू आ अपन घर जाउ। हेलो, ठीके कहै छी मालिक। रे हम कहि रहल छी, अहाँ हमरा बात पर ध्यान दियौ ना। हेलो, जाउ घर जाउ। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। जाउ आराम करू। ने की भेलो, किया खला छै? बौआ काम कर ना जल्दी, माटि फेंक ना। कहलहुँ कि जे मालिक हमरा छुट्टी दऽ देलकै आ अहाँ दुनू बाप पुती माटि उठा कऽ आउ, हम जाइ छी सबेर सकाल खाना बनबै लए। मालिक छुट्टी दऽ देलक? हँ। एना तोला केना? छुट्टी केना दऽ देलकौ गे? आइए हमरा छुट्टी दऽ आइए। देलकै, आँय। 3 दिन से 3 माय दिन काम करै छियै, है ना? और जब तक मालिक तऽ कुछ कहबे नहि केलकै, अचानक से अहाँके केना छुट्टी दऽ देलक? छुट्टी देलकै, पाइयो आर नहि छलै ने, आर किछो राशन पानी घरमे किछो एको चुटकी दाना नहि है आटा, तऽ जाइ छी आ दऽ देलखिन हमर देहारी। पैसो दऽ देलखिन? हँ, हमर देहारी देलखिन। हम जाइ छी बुझाए बाबू दोकानसँ की माया आबि गेल हेतै मालिक। हमरो साफ बुझाया बौआ रे। जाइ छी दया आबि दोकानसँ, गेलै हमे मालिक के। दालि चाउर आर आटा आर आलू आर लऽ लेबै आ सबेरे खाना बना ठीक कऽ है, ठीक है, राखब। जाओ जाओ जाओ, खाना बना के ठीक अहाँ है, रखब। बना के दुनू लाके बाप हम बेटा आबै आबै छी। छियै साँझमे। ठीक छै बौआ। आबै ठीक छी छै, काम जो। कऽ के। चला बौआ, मालिक कते नीक है रे, हैं हैं, कते दया दयालु मालिक है। आब बुझाइया हमर आधे प्लान बेला जे में हम है माय के पैसा दऽ देलको सक्सेसफुल है, कियाकि ओकर घरवाली के तऽ भेज देलियै घरे आ एतऽ बचि गेलै ओकर घरवाला आओर ओकर बेटा। एतऽ जे कोनो बात कहितियै तऽ डिस्टर्ब भऽ जैतै। आब आरामसँ कोनो बात ओतऽ करब। चलै छियै मनसुखा। हाँ मालिक, कहथिन ना। ठीक से जे है काज जे 5 बजे तक, बुझली, लागल रहिए काज में। ठीक है मालिक। हाँ, आ जे पैसा बनते ओ घर पर आकर लऽ जइहे। ठीक है। बुझलियै? ठीक। ठीक है, चलै छी हमरा दोसरा जगह जाके है। की भेलै मालिक? काम कर, काम कर। की भेलै, की भेलै? ठीक है मालिक, जाइ छियै चौक पर मालिक। आइ घर जा रहे हैं रे। अच्छा ठीक है मालिक। सजना के आंगन अच्छा नहीं लगता जिन। मालिक, एखने तऽ हम अयबे केलियै हन, तऽ की जरूरत पड़ि गेलनि जे हमरा आंगन आबि गेलखिन हन? बुरा नहि मानब तऽ की हम अन्दर आबि सकै छी? की काम छनि मालिक? तऽ हमर बेटा रहै, हमर घरवाला रहै, तऽ उनके ने बोलि देथिन रहए। अरे काम अहाँके बेटासँ, अहाँके घरवाला से नहि, काम तऽ हमरा अहाँ से छै ने। की बात मालिक, बैठथिन। कहलहुँ कि हाँ। कीड़ा जे है नालिये में पैदा होइ छै आ नालिये में मरि जाइ छै। मालिक। हाँ। हिनका कहै के मतलब की भेलै, हम किछु नहि बुझि पेलियनि। अरे हम चाहै छी कि अहाँके गरीबसँ जे छै अमीर बना दी। हाँ, नहि तऽ जिंदगी भरि अहाँ जे है ओ लेबर मजदूरीमे खटैत रहब, लेकिन अहाँके कोनो फायदा नहि भेटत। मालिक, अगर हमरा किस्मतमे इएह झोपड़ी घर और मजदूर घरवाला मिललै तऽ हमरा वएह जे छै से ईश्वर समान छै, और इएह टूटी घर एकदम महलके समान छै। लेकिन एना नहि बालती, जिनका नामसँ हम मंगलसूत्र पहिनने छी, जिनकर नामके हम सिन्दूर माँगमे करि रहल छी, ओ हमरा ईश्वर समान भेलखिन। एहन बात नहि बजथिन। ई लिअ पैसा, उठाउ आ अपन किस्मत चमका लिअ। मालिक, एते पैसा जे दऽ रहल छथिन, तऽ हम एक गरीब मजदूर आदमी कहाँसँ हिनकर पैसा सधा पेबनि? ई की कहि रहल छथिन आओर किया दऽ रहल छथिन? कनिया। हाँ मालिक। सोचि की रहल छी? लिअ पैसा पकड़ू, पैसा पकड़ू। ठीक छै मालिक, अगर हिनका ई गरीब पर दया दृष्टि जाइ गेलनि तऽ हम पैसा लऽ रहल छी। अब भेलै बात। आब हमर जे बात अहाँ मानि लेलियै तऽ अहाँके जिन्दगी एकदम खुशहाल से काटत, कियाकि अहाँके पाबै खातिर हमर मन तते ललायित भेल छल, कते कहैके बाद अहाँ नॉर्मल भेलहुँ हँ। मालिक आब चलि जाथिन ने हमरा घरसँ। अखन केना जेबै? अरे अखन तऽ अहाँके जे महलके राजकुमारी बनायब, जे अहाँके मोनमे सपना होत सबटा सपना पूरा करब, लेकिन अखन केना जेबै? आउ बैसू, बैसू ने। वाह, भगवान अहाँके फुर्सत से बनेला है, अतेक सुन्दर चेहरा, आ बिना मतलब के माटि में लेटा रहल छली। रे अहाँके तऽ सोना के सेज हेबाक चाही, सुन्दर सन पलंग हेबाक चाही, ताहि पर हम और अहाँ रहू। अहिना दिल हमरा दैत रहू और बदला में जतेक मन हुए ततेक पैसा लैत रहू। मालिक वाह मैं वाह, वाह मालिक वाह। आय तोरा सब काम खत्म हो गेल, जाब गेला बीच में। आय ई की आ ई एम्हर सुनू तऽ, ई की केलियै अहाँ? आय सब मान सम्मान अहाँ मट्टी में मिला देलहुँ हमर। और मालिक अहाँके कोन एहन किरदानी है? ए केहन किरदानी अहाँके है जे एगो गरीब के घर में घुस के अहाँ एहन तरह के किरदानी कर रहल छी? जबान बंद कर, जबान बंद कर। ठीक तऽ कहैया बेटा हमर मालिक, गरीब के इज्जत नहीं। आय अहाँके चंद पैसा के लिए गरीब के इज्जत कर देलियै हन। अरे ई की बदचलन, एक दो कौड़ी पैसा के लिए अपन इज्जत बेच देलकै, अपन पति के पाग जमीन में मट्टी में मिला देलकै, बेटा के मान सम्मान इज्जत में उतार देलकै ई बदचलन औरत। वाह मैं वाह, तू बहुत नीक काम केला मैं, तू बहुत नीक काम केला। हम अहाँके पैसा देलहुँ हँ ना, हमर पक्ष में नहा लड़ब। लिया अपन पैसा पकड़ू और फौरन हमरा घर से निकल जाओ, फौरन। मनसुखा मालिक, एते दिन हम अहाँके पास काम करै छली, कहै छली अपना बेटा के कि मालिक बड़ नीक आदमी, बहुत दयालु आदमी है, कते मदद करे है अपना सबके, मगर एते चलित his मन जाब अहाँ। देख औकात में बात कर कि हमरा कनिया के इज्जत जे तोहर बर्बाद कर देलहुँ अहाँ। हैसियत हो, वो हैसियत में रह के बात कर। आँय? हमर हैसियत कथी? ठीक है मालिक। हमरा पैसा के बेसी रे, ई बात बहुत बड़ा तोरा जे है प्रभाव पड़तो, बहुत बड़ा प्रभाव पड़तो। जाओ जाओ प्रभाव बुझा। पड़तो। अरे ई चंद पैसा, ई पैसा के कारण अहाँ अपन इज्जत मान सम्मान सब बेच देली, बेच देली। एक बार नहीं सोचलिए कि हमर बेटा भी है 10 साल के, पति है, की ओकरा पे बीततै हमरा हम माफ से अहाँ नहीं सोचलिए जे हम केलिए। अरे जे हम कमाबै छी 300-400 रुपया, कते बढ़िया से घर चलबै छी, वो हमें अहों के हम देखै छी। आ वैसे अहाँके मन नहीं भरल, दिल नहीं भरल कि ई पैसा के कारण अपन इज्जत बेच देली, इज्जत कतहु के नहीं छोड़ली हमर बाप। पैसा सब कमा सके मैं, पैसा सब कमा सके, लेकिन इज्जत नहीं कमा सके मैं, इज्जत नहीं कहियो कमा सके। भगवान अगर एक बार इज्जत जे गमा दे है ना, वो दोबारा इज्जत नहीं आवे एकर। केहन मती दऽ देलक हमरा घरवाली के बाबू, भगवान, माफ केहन कऽ मती। देब। हम जे आइ दिन से जे हम केलिए से हम गलती बहुत बड़ा केलिए, हमरा माफ कर दिया। कथी माफ कर दिया? बंदूक में से गोली निकल वापस नहीं आवे है। एक बार इज्जत अहाँ के चल गया, दोबारा आपस नहीं आत। अगर गांव समाज में पता चलते कि मनसुखा के घर वाली इज्जत पैसों के लिए अपन इज्जत बेच देल गई, तो कोई हमरा जिए दा समाज में, हमरा हमरा बेटा के ताना ताना के मार दे। एक काम करू, एक दया करू, दुनू बाप बेटा के जहर दऽ दिया, मर जाइ छै से बढ़िया, ताना सुने से बढ़िया दूसरा के हम मर जाइ छी। नहीं रह बाबू घर में जिंदा रह, वहाँ ई पैसा के देख देख के जियब, जियब ई पैसा के देख देख के। बेटा आपने बाबू माफ कऽ दे बेटा, माफ कऽ दे। एक पैसा दुनू बापूत कमा के लेबी, वही में हम संतुष्ट छियो बेटा। केकरो धन दौलत पैसा नहीं चाहिए बाबू। बेटा माफ कर दे। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू सब, कते बड़ा जे छै से हम भूल केलिए, गलती केलिए। जे गलती हम केलिए, आइ चंद पैसाके लेल जे छै से हम ने बेटाके समझलिए, ने अपना घरवलाके, ने घर दुआर, सबटा भूलि गेलिए और मालिकके पीछा पड़ि गेलिए। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, जे गलती हम केलहुँ से अहाँ सब कखनो नहि करब।